दर्शकगण, दरभंगा जिला के एकटा इलाका जतऽ सालो भरि कोसी नदी में पानि हेबाक कारणे लोक सबके जिंदगी 6 महीना नाव पर तऽ 6 महीना चचरी पुल के सहारे बीतैत अछि। जी हाँ, दरभंगा जिला के गोराबोराम विधानसभा के कीरतपुर गाम के लोक सबके आजादी के 75 साल बीत गेला के बावजूद एकटा पुल के लेल तरस पड़ि रहल अछि। कीरतपुर प्रखंड मुख्यालय से महज किछुए दूर पर कोसी नदी अछि, जाहि पर पुल नहि हेबाक कारण स्थानीय लोक के परेशानी के सामना करऽ पड़ैत अछि। खासकर पुल बनि गेला से कीरतपुर प्रखंड के 50 से ऊपर गांव के सीधा फायदा पहुंचत। संगहि एहि सुदूर इलाका के लोक सबके सहरसा जिला और मधुबनी जिला से सीधा संपर्क भ जायत, लेकिन सरकार द्वारा ध्यान नहीं देबाक कारण ई इलाका पिछड़ल अछि। एतुका विधायक, सांसद, जनप्रतिनिधि से गोहराबैत ग्रामीण थाकि चुकल छथि। हर साल एतऽ 6 से 7 महीना गांव में नाव से लोग आवाजाही करै छथि। पानि कम भेला पर श्रमदान और आपसी सहयोग से लाखों के खर्च कऽ चचरी पुल बनाओल जाइत अछि, लेकिन जेनाहिए नदी में पानि आबैत अछि चचरी पुल बहि जाइत अछि और स्थानीय लोक सबके लाखों रुपया बर्बाद भऽ जाइत अछि। ओनाहियो स्थानीय लोक सबके नाव के संगे संग चचरी पुल पर जानक डर तऽ बनले रहैत अछि, मुदा जान हथेली पर लऽ कऽ काज पर जेनाइ मजबूरी अछि। चुनाव के समय गोराबोराम विधानसभा से भाजपा के स्वर्णा सिंह चुनाव में वादा केने छलाह जे जीतबाक बाद सबसे पहिले पुल बनायल जायत, मुदा ई वादा के बीतला 3 साल भ गेल, मुदा ई एखनो धरि पूरा नहि भ सकल। सांसद गोपालजी ठाकुर के ध्यान सेहो एम्हर नहि अछि। ओनाहियो कहबी छै, जकरा केओ नहि देखनिहार ओकरा देखनिहार ऊपर वाला होइ छथिन। आब आगू आगू देखू होइत अछि की। ये चचरी पुल हम लोग एक मात्र एक विकल्प है, क्योंकि अगर चचरी पुल नहीं होगा, कोई रात में बीमार हो गया, कोई इमरजेंसी केस हो गया तो डॉक्टर के पास जाना है या प्रखंड कार्यालय में आना है, तो ये यही एक सहारा है। इसके अलावा कोई दूसरा कोई विकल्प नहीं है। नाव से आना जाना पहले रहता था, लेकिन नाव में भी क्या कि वो जैसे 8 बजे 9 बजे रात के बाद नाव बंद हो जाता है, उसके बाद कोई इमरजेंसी हुआ तो आदमी फंसा रहेगा। तो चचरी पुल से खेती बाड़ी किसानों के लिए भी बहुत अच्छा है, ताकि अपना खेत पे गया, अपना जो भी खेती का काम है वो अपना काम करके फसल को देख के फिर वापस समय पे घर लौट के वो आ सकते हैं। आपका नाम? मुन्ना चौधरी। देखिए, यहाँ ये कोसी नदी है, इतनी बड़ी नदी है कि यहाँ आने जाने में लोगों को काफ़ी परेशानी, और सामने किरतपुर अंचल भी है तो नदी में काफ़ी समय लगता था पार होने में। अभी चचरी पुल बन जाने से लोग मिनट में पूरी नदी पार कर जाते हैं। किसी तरह का अगर कोई इमरजेंसी हुआ तो भी लोगों को आने में सुविधा है इस रास्ते से। आप देख रहे होंगे कई लोग मवेशी लेके, मवेशी के चारे के लिए भी उधर जाते हैं और लेके चले आते हैं। पुल बनने से लोगों को काफ़ी सुविधा हुई है यहाँ। और करीब आसपास में 4 जिले से जुड़ा हुआ गांव है, सभी जिले के गांव में लोगों का आना जाना लगा रहता है। और जिन्होंने भी ये पुल बनाया उनका मानना है कि ये पुल ज़्यादा दिन तक नहीं चल पाता है, क्योंकि नदी में अगर अभी भी जल स्तर बढ़ जाए तो ये नदी इस चचरी वाले पुल को, जो करीब 6 लाख के लागत से बता रहे हैं लोग कि 6 लाख का लागत लगा है, ये चला जाएगा पानी में। लेकिन फिर भी लोग इतना साहस जुटाते हैं कि चंद महीने की सुविधा के लिए ही लाखों की लागत से ये चचरी का पुल बना लेते हैं। सुविधा छै, जेनाकि मानिके चलू एतऽके आदमी खेती केने छै, एहि बगलके आदमी ओहि बगल, सबसँ पहिले तऽ जाइ अबैमे जे लेट होइ छलै से सुविधा भऽ गेलै। अच्छा, एहिसँ पहिले जे छै ओहि बगलके आदमीके जेना डिलेवरी पेशेंट भेलै, मानिके चलू कोनो मर इमरजेंसी मरण हरण जेना भऽ जाइ छै तऽ नाव पहिले चलै छलै, ओ ओहिके लेल लेट भऽ जाइ छलै। आ ई सुविधा एहि लिए देल गेल छै कि मानिके चलू जल्दी अपन पास भऽ कऽ ओ अपना काम कऽ सकै छै, ओहि कोनो इन्तजार नहि रहतै। नावपर तऽ मानिके चलू पैसेंजर भरतै तकर बादे, किया तऽ तेल जरै छै, हर चीजके बात छै ओहिमे, तऽ ताहि दुआरे से लेट भऽ जाइ छलै। अखुनका ई सुविधा दए देल गेल छै कि मानिके चलू अपना जल्दी जे छै से अपन पहुँच कऽ एहि बगल हॉस्पिटल भेलै, अपना आबि कऽ हॉस्पिटलमे भर्ती दाखिल भऽ सकै छै, समयसँ ओकर काम भऽ सकै छै। अहाँ की नाम भेल? जी, हमर ललन पासवान। एहिसँ तऽ बहुत फायदा छै। 6 लाख रुपैआ लागत लगा कऽ पुल बनेलियै हँ। खेती बाड़ी दवाइ दारू सब फायदा छै, आना जाना सब फायदा छै आदमीके। कते गाँवके लोक आबैत हेतै? कतऽ कतऽके लोक? बहुत गाँवके लोक आबै छै, कमसँ कम 50-100 गाँवके आदमी आबै छै। ओहि पर कोन जिला भेलै? सहरसा, मधुबनी, बहुत जिला छै ओहि पारमे। ई पुल अहाँ सब कते लागतमे आ के के सहयोग, ग्रामीणके सहयोग मिललै की बनलै, केना जी बनेलियै? नहि, अपने सहयोगसँ बनल छै। बीरचंद छै आ गंगाराम जी छथि, दुनू आदमी अपने सहयोगसँ बनेलकै। एहिमे कोनो चार्जो लै छियै अहाँ सब? हँ सर, चार्ज लै छियै। जे सहयोग कोनो फिक्स नहि छै, जे जे दै छै अपन? हँ, जे दै छै ओकर लै छियै, जे नहि, जे नहि दै छै ओहो जाइ छै, जे दै छै ओहो जाइ छै। अहाँ की नाम भेल? हमर नाम सुशील कुमार यादव।